अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। बृहस्पति के अपन सोशल मीडिया प्लेटफॉर्म एक्स पर जनतब साझा करैत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलनि कि ओ बुध दिन प्रगति केर 50म बैसार के अध्यक्षता कयलनि, जाहि केर दौरान देश भरि में कतेको महत्वपूर्ण विकास परियोजना के समीक्षा कयल गेल। ई बैसार सेवा तीर्थ में भेल छल। सरकारी अधिकारिक प्रेस विज्ञप्ति केर अनुसार बैसारक दौरान प्रधानमंत्री 30,000 करोड़ सँ बेसी केर लागत वाला विभिन्न बुनियादी ढांचा परियोजना के प्रगति के समीक्षा कयलनि। एहि में रेलवे, बिजली आ सड़क संपर्क सँ संबंधित परियोजना शामिल छल, जे देश के 9 राज्य में पसरल अछि। बिहार के मुख्यमंत्री सम्राट चौधरी बृहस्पति दिन निर्विवाद रूपे बतौलनि जे भ्रष्टाचार आ अपराध कोनो हालत में बर्दाश्त नहि कयल जायत। विपक्ष पर एकटा तंज कसैत ओ टिप्पणी केलनि जे किछु एहन लोक छथि जे अपराधी के जिक्र करैत काल सेहो जाति आ धर्म के बात करैत छथि, तथापि हमर दृढ़ विश्वास अछि जे अपराधी के कोनो जाति धर्म नहि होइत अछि। ओ जोर देलनि जे सत्ता के केंद्र में रहे वाला व्यक्ति जँ धर्म आ जाति पर टिकल रहत राष्ट्र कहियो प्रगति नहि करत। भारत आ चीन वास्तविक नियंत्रण रेखा यानी कि एलएसी पर बरखों सँ चलि रहल सीमा विवाद आ तनाव के हमेशा के लेल खत्म करबाक दिशा में एकटा बहुत पैघ कदम उठेलक अछि। बीजिंग में दुनू देशक शीर्ष कूटनीतिज्ञ, सैनिक अधिकारी आ गृह विभाग के वरिष्ठ लोकनिक बीच वर्किंग मैकेनिज्म यानी कि डब्ल्यूएमसीसी केर 35म दौर के हाई लेवल के मैराथन बैठक भेल। एहि अति संवेदनशील बातचीत में सरहद पर स्थायी शांति कायम करबाक लेल 3टा पैघ रेड लाइन पर ऐतिहासिक सहमति बनि गेल। एहि एकटा समाद सँ दक्षिण एशिया केर सियासी गलियारा में हलचल मचि गेल अछि। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप कहलनि कि मध्यावधि चुनाव सँ उपजल राजनीतिक दबाव के वजह सँ ईरानक संग कोनो समझौता करे में जल्दबाजी नहि कयल जायत। ओ चेतावनी देलनि कि जँ जारी वार्ता के परिणाम स्वरूप अमेरिका के पसंद के अनुरूप सौदा नहि होयत त वाशिंगटन एक बेर फेर सैन्य कार्यवाही करे लेल तैयार अछि। पुरातत्वविद सब द्वारा बलिराजगढ़ केर उत्खनन कार्य के अवलोकन कयल गेल। भारतीय पुरातत्व सर्वेक्षण भोपालक वरिष्ठ पुरातत्वविद डॉक्टर जलज कुमार तिवारी द्वारा नालंदा अंतर्राष्ट्रीय विद्यालय केर उपस्थित छात्र छात्रा सब के पुरातात्विक उत्खनन के व्यावहारिक बारीकी के विषय में जनतब प्रदान कयल गेल। उत्खनन के समय समुचित प्रलेखन, फोटोग्राफी, माप, लेयर निर्धारण, पुरावशेष के समुचित रखरखाव आदि के विषय में डॉक्टर तिवारी द्वारा विस्तार सँ जनतब प्रदान कयल गेल। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह बृहस्पति के बतौलनि कि पश्चिम बंगाल में नवगठित भारतीय जनता पार्टी केर सरकार बांग्लादेश सीमा पर बाड़ लगावे के काज के बढ़ावा दै लेल केवल 7 दिन के भीतर बांग्लादेश सीमा पर बाड़ लगावे के काज के बढ़ावा दै के लेल 600 हेक्टेयर जमीन सीमा सुरक्षा बल के सौंपलक। गांधीनगर जिला के सोनीपुर गांव में 340 करोड़ के विकास योजना के उद्घाटन आ नींव राखबाक दौरान जनसभा के संबोधित करैत गृह मंत्री अमित शाह कहलनि जे भाजपा राज्य में सीमा बाढ़ के काज में तेजी आनबाक चुनावी वादा पूरा कयलक अछि। नीट पेपर लीक केस के संबंध में फिलहाल रक्षा मंत्री राजनाथ सिंह के आवास पर उच्च स्तरीय बैसार भेल। बैसार में धर्मेंद्र प्रधान, ज्योतिरादित्य सिंधिया, एनटीए के महानिदेशक अभिषेक सिंह, पीएमओ के वरिष्ठ अधिकारी शामिल छलथि। एहि मामला के संबंध में प्रमुख फैसला के उम्मीद अछि। अपने के जनतब दऽ दी जे समाचार संप्रेषण धरि बैसार चलि रहल छल। भारतीय पुरातत्व सर्वेक्षण केर वरिष्ठ मूर्ति वैज्ञानिक एवं पुरातत्वविद डॉक्टर जलज कुमार तिवारी केर सम्मान में बलिराजगढ़ विद्यालय मधुबनी में एकटा समारोहक आयोजन कयल गेल। मिथिला के पुरातत्व के लेल अपूर्व अवदान हेतु सीतामढ़ी केर धरोहर सेनानी रामशरण अग्रवाल द्वारा डॉक्टर तिवारी के अंग वस्त्र, शोध ग्रंथ, स्मृति चिन्ह एवं हेरिटेज सँ संबंधित चित्र दऽ कऽ सम्मानित कयल गेल। पटना जिला के बाढ़ अनुमंडल के उमानाथ गंगा घाट पर बुध दिन भोर में एकटा दुखद नाव दुर्घटना पूरा इलाका के हिला देलक। रोजी रोटी के लेल परवल काटे लेल दियारा क्षेत्र जा रहल किसान के लऽ के एकटा नाव गंगा नदी में पलट गेल। दुर्घटना में एखन धरि 7 गोटे के मृत्यु के पुष्टि भेल अछि, जखन कि स्थानीय नाव चालक के मदद सँ कतेको गोटे के सुरक्षित बचाओल गेल अछि। मृतक में एकटा पुरुष आ 6टा महिला शामिल अछि। भारतीय सांस्कृतिक आत्मा ओकर भाषाई विविधता में निहित अछि। भारतक प्राचीन आ समृद्ध भाषा सब में प्रमुख मैथिली भाषा के शिक्षा व्यवस्था के तहत पढ़ौनी के सीबीएसई पाठ्यक्रम में सम्मानजनक स्थान दिएबाक दिशा में केंद्र सरकार द्वारा उठाओल गेल कदम संपूर्ण मिथिला क्षेत्र के लेल सम्मान आ आत्मगौरव के विषय बनि गेल अछि। एहि के बारे में अपन उद्गार व्यक्त करैत मिथिला विकास परिषद के राष्ट्रीय अध्यक्ष अशोक झा कहलनि जे केंद्रीय शिक्षा राज्य मंत्री कौशल विकास आ उद्यमशीलता मंत्री जयंत चौधरी द्वारा जारी पत्र में स्पष्ट कयल गेल अछि जे राष्ट्रीय शिक्षा नीति 2020 केर अनुरूप मैथिली भाषा के सीबीएसई पाठ्यक्रम में शामिल कयल गेल अछि आ एनसीईआरटी द्वारा मैथिली सहित भारतीय भाषा सब में अध्ययन सामग्री विकसित कयल जा रहल अछि। मिथिला गौरव समाजसेवी साहित्यकार आ मिथिलाक दधीची के रूप में विख्यात बाबू भोला लाल दास जी के संस्मरण में कसरौर मध्य विद्यालय प्रांगण में एगो गरिमामयी संगोष्ठी सभा के आयोजन कयल गेल। कार्यक्रमक आयोजन समाजसेवी बाबू भोला लाल दास मंच केर संयोजक वीरेंद्र कुमार केर संयोजन में संपन्न भेल, जाहि में समाज, साहित्य आ जन सरोकार सं जुड़ल विद्वान, बुद्धिजीवी आ ग्रामीण जनक उल्लेखनीय सहभागिता रहल। कार्यक्रम में बतौर मुख्य अतिथि समाजसेवी सुश्री रेखा झा, पंचायत के वर्तमान सरपंच शंकर झा, जिला खेल प्रकोष्ठ के संयोजक रविंद्र सिंह, राजकीय मध्य विद्यालय कसरौर के प्रभारी प्रधानाध्यापक मनोज झा, सामाजिक कार्यकर्ता एवं शिक्षाविद ऋषभ कुमार आ हंसिका कश्यप उपस्थित छलथि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।